नमस्ते, प्रणाम। अहाँ सबके स्वागत है हमर यूट्यूब चैनल मिथिला बॉय कश्यप में। आइ अहाँ सबके किछु छोट छिन दृश्य अपन गाछी के देखाबऽ जा रहल छी, आम के, जे कि टिकला अखन भऽ गेल छै गाछी में। अहाँ सब अगर हमर चैनल पर नया पधारलहुँ हन तऽ चैनल के सब्सक्राइब करू, वीडियो के लाइक करू, कमेंट करू, शेयर करू और बेल आइकन के दबा कऽ नोटिफिकेशन के ऑन करू ताकि हमर वीडियो अहाँ तक जल्द से जल्द पहुँच जाए। तऽ हमसब गाछीमे इन कऽ गेल छी और गाछी जा रहल छी। अखन आम अखन पाकैवला सीजनमे तऽ नहि भेलैए, लेकिन अखन टिकला भऽ गेल छै आममे। अखन टिकलाके से देखायब और जखन आम पाकत तऽ आम पाकलोवला सीन अहाँ सबके जरूर देखायब अपन दोसर ब्लॉगमे। देख सकै छी अहाँ सब अखन आमके टिकला भऽ गेल छै और हमरा गाछीमे खाइ जोगर आम इएह एहिबेर ओहो चोरबा सब रहऽ दिअ तखन ने। अखन तऽ ई टिकला भेल यऽ, अखन ई पाकैवला सिस्टममे नहि छै, लेकिन ओ कहल जाइ छै जे बरसाइतके बाद आम पाकऽ लागै छै, तऽ बरसाइतके बाद शायद पाकऽ लगतै। तऽ बढ़िआँसँ एकरा आबिकऽ खायल पील जेतै आओर अहूँ सबके दृश्य देखायब जखन ई पाकि जेतै तखन। तऽ अखन टिकलाके दृश्य अहाँ सबके देखा रहल छी। देख सकै छियै एगो छोट छिन गाछ छै, तहूमे ठीक ठाक फड़ल छै आम। ई अखन टिकला विधि व्यवस्थामे छै, टिकलामे टिकला। तऽ देख सकै छियै ई आम छै, आमके टिकला छै। हमर सबके कोनो बड़का गाछी नहि छी, लेकिन जतबे छी ओतबेमे आम खाइ जोगर हमरा सबके फड़ल यऽ। आओर एकरो फड़ल नहि कहल जाय, एहि लऽ कऽ नहि कहल जाय कि अखनो ई आमके बहुत बिहाड़ि हवा बसातके सामना करऽ पड़तै ई आमके, ताहि लऽ कऽ जे छै से अखन नहिएके बराबर एकरा कहल जाय। आओर ई कलकतिया आम छै, देख सकै छियै कलकतिया आम छै, कलकतिया। अखन ई सबसँ लास्टमे ई आम पाकै छै। आओर ई बिज्जू छै, बिज्जू। तऽ हमसब टिकलाके दृश्य देखे लेलियै। तऽ तब तकके लेल जय मिथिला, जय मैथिली। मिलै छी अहाँ सबसँ अगिला ब्लॉगमे। ई हमर 11वां ब्लॉग छी। अहाँ सब प्यार देखैयौ और सपोर्ट करियौ और चैनलके सब्सक्राइब जरूर करियौ।